एखन देख रहल छी हिटलर दीवाना के मैथिली कॉमेडी। हो आजा दिल ने तुझको पुकारा, रब ने बनाया तुझे मेरे लिए, मुझे तेरे लिए। रब ने बनाया तुझे मेरे लिए, मुझे तेरे लिए। एक बना के दो टुकड़े किए, दिल तड़पाया तेरा मेरे लिए, मेरा तेरे लिए। रब ने बनाया तुझे मेरे लिए, मुझे तेरे लिए। सुशील, सुनलियै हना कि से हिटलर के 10 तारीख के बियाह भेलै हना, गाड़ी ताड़ी देलकै हना। कोन गाड़ी छियै यौ? यौ, हाँ? हमहूँ ने देखलू, कहै छै अपाची देलकै। अपाची केहन होइ छै? से चलू ने देख गाँवमे लिअ। सब दिन तऽ साइकिले ताइकिल देखलियै, अपाची नहि देखलियै। मोटरसाइकिल सुनै छियै। हँ यौ, कहै छै लेकिन केहन अपाची, गाड़ी हमहूँ छै ने अपाची? देखने। आइ तक तऽ नहि देखलियै हना। लागै छै ई ई ई इएह छियै यौ। हँ यौ, चलू ई तऽ। हुरुंगवा नहि तऽ लागैए यौ। हँ यौ। हौ बा, यौ, कै पर चढ़ै छै एहिमे यौ? हँ यौ। देखियौ ने कने से चढ़ै छै। हे, अंग्रेजीमे ए बी सी डी जे बुझने ही ने छियै यौ। एते ए लिखल छै एतऽ। और ई की छै? हमे तऽ कुछो नहि बुझै छियै की छियै। हे, एतऽ पी ई छै। ई लागै छै लोग जे कहै छै अपाची। हँ, इएह गाड़ी छियै। चलू तऽ फलना से भेंट करियै, देखियै तऽ अपना आरके खर्चा बर्चा नहि देलकै हन आ गाड़ियो ताड़ियो लए लेलकै हन। आइ रवि के दिन हँ? छै, हटिया रवि के दिन छै। छै, हटिया छै, कम से कम 5 लीटर ताड़ियो तऽ देतै। हँ, चलू तखन छोड़ा के देखै छी। चलू। की करैया। ठकि लेलकै यौ, लागै छै। देखियौ हे, आ कहियो अन्हरा गाड़ियो कुटुम नहि के चलबै लए आबै छै। अन्हरा कुटुम के बहिरा कुटुम सुधरि गेलै। पढ़ल ने लिखल आ गाड़ी लेलक हन अपाची। तेल जुड़तै यौ? अरे बा, तऽ नहि कान जुड़तै काटि तऽ लेलक। भुलकेबे करतै, चलबैयो लए तऽ आबै छै नहि। सोचै रहियै से लेकिन भए गेलै। अपना बाउ करियै, बाउ हमरा एगो गाड़ी कीन दए, तऽ कहै तोरा तऽ लुरिए नहि छौ। आ देखियौ भगवान कृपा जे हमरा एगो ससुर दए देलकै गाड़ी। आ नहि लुरि छै ताहिसँ की घुरकै नहि घुरबै। अरे तेले बचतै, छोड़ा कहबै धकल चढ़ि जेबै, कहबै धकल घरकाबिते घरकाबिते सीख जेबै। आ नहि तऽ दिलीप भैया छै, आ नहि तऽ ओना अजय छै, ओकरे कहबै जे हमरा सिखा दिअ। आब अहीं लगै छै। आब की करियै? आब सुति रहै छै। आब गाड़ीके लुरो तऽ नहिए छै, गाड़ी ओनाहि दुआरि पर लगले छै। तऽ आब हम कनि काल सुति रहै छी। भरि राति जागले रहलियै। रातिमे एलियै बियाहमे से, भरि राति सुति नहि भेल। बड़ ओंघी लगै छै। आब दुआरे पर सुति रहै छियै कनि काल। की भेलै हन यौ? लगैया तखन ई तऽ टांग टांग मेरे कते किछु नहि आबि गेलै बा। देखियौ ने, हिला के। लागै छै ई तऽ मोटरसाइकिल चलबै छै। भाई तऽ लाइट मारै मोटरसाइकिल चलाबै मोटर ओ बा मुर्गी भागल। लगैया हिलबोल करै। मुर्गी भागल। हाय हाय जो धक्का लागि जेतौ। अखन सीखै छियै गाड़ी, हट जो। अरे हे बाप, की भेलै? लागै छै चिपा जेबै, हट जो। लागै छै नीने में मोटरसाइकिल चला रहल छै। ओ बाप, कहै छै कि, कहै छै कि चक्का तर में तऽ हमरा चक्का तर में मोड़े ले आबै छै। टांग किया हिलबै छै? हाँ, हे रोकू, पकड़ू पकड़ू, लागे गाड़ी के रोकू, रोके नहीं आबैया गाड़ी, ओकरा रोके नहीं आबै छै। गाड़ी तो गाड़ी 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 चढ़ जेतौ। हाँ। गिरबे रे, गिरबे रे, गिरबे रे। ए, ई तऽ सुतल छै। ए, सुतल। ए रौ भाइ, तऽ सुतल में गाड़ी चलबै छै। ओ इतना भाइ छै। हे ए हे ओ की करै छ अख? सुतलो सुतलो गाड़ी चलबे लागै छै। हो, केकरा धक्का मारै छ सुतल सुतल? केकरा धक्का मारै छ सुतल सुतल? हे, हम सब कहलहुँ तखन जाइ छी सुपारी तुपारी गाड़ी ताड़ी देखब। अरे भाटिया। रे भटिया छी, हटिया तटिया जे 5 लीटर तारियो चलते है। कखन हम भाइ तू हम तऽ अखन सुतल रहियै। जाना ताना मारला से बचि गेलक, छातिए तो तऽ एकरा सोचिलवा के। है, हमे तऽ सुतल रहियै तऽ हम गाड़ी देबा दुआरि पर लगल छै। तब टांग टांग फेकै छल, पीप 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 करै छल। सुतले पर गाड़ी चलै। हैं? कखनो के कहि रखिए रे चक्का तर, हमरे गाड़ी के चक्का तर में आबि कऽ मरे ले करै छै। एक हमरा चलबै लए नहि आबैया तऽ की चलबै तलबै लए नहि आबै छै गाड़ी ताड़ी? हौ भैया, हमरा चलबै तलबै के लूरि नहि छै। ससुर तऽ गाड़ी दए देलकै, लेकिन चलबै के लूरि नहि छै। तू सपनो में चलबऽ लगै छ। वएह सिखै रहियै, कहलियै आइ जे छै तू एबह ने तऽ सिखै लए जेबै। सएह। वएह सपना मे हम देखै रहियै, हमरा की पता जे हमे सपना मे देखै छियै। सएह, चित लागै छै कि बैठले बैठले संसार घुमै छ, तेना करै छ से। नहि तऽ चला, हमरा सिखा दे मोटरसाइकिल। अच्छा, मोटरसाइकिल तऽ सिखा देबो। हमरा तऽ कम, हमरो कमे समय आबै छ, लेकिन हे अरविंद डीजे वाला जे छ, एकरा पूरा चलबै ला आबै। आ ओकरे गाम दिस तारियो नहि मिलै छै। हाँ, एकरे गाम। चला ने, वएह गोर लगे, ससुर बहुते पैसा देलकै, वएह गोर लगैये वाला पैसा से पसिवा चलतै। टोल में भी मिलै छै। हाँ, वएह पैसा से या, चलतै या, तारी। ड्राइवर छै या। क्या टका लीटर दै छ? जुझारू ड्राइवर छै, आब ड्राइवरे कहते ने। क्या टका लीटर दै छै तारी हो? नहि पता छ? कहियो तारी आर नहि पीलक हन की? तोरा घर के बगल में तारी बेचै छ, तोरा पते नहि छ जे क्या टका दै छै? 50 टका दै छै। 50 टका तऽ 5 लीटर में भए जेतै। हाँ, भए जेबाक तऽ चाही। चला, लेकिन हम अरे गाड़ी घटते चलबै छी। बढ़ते तऽ वहाँ और दोस्तो महीन छै ने। तऽ ठीके छै, चला तऽ। ओकरो से पैच लए लेबै। तऽ चला, चाबी लेने चाबी, चला। यो पिया दिअ। हाँ, आ चखना दए देतै सोसिल देखा चखना। देखा, इएह छियै अपाची गाड़ी, लबका ससुर हमर देलकै रहए। अरे वाह, या, नंबर लिखल छै। बकुनिया तकुनिया तऽ ससुरार नहि भेल हो? है नहि, ससुराके नाम भूलि गेल छियै अखन। भूलि गेल छै? हाँ, भूलि गेल छियै, बहुत दूर छै हमर ससुराल। क्या, ओही दूर छै। राते राति बियाह के घुरि गेल राते छियै। हाँ, नहि देखल तखल नहि, रास्ता उस्ता नहि देखल छै। आ चल। गाड़ी सिखबा तऽ अपने देखा देतै। हाँ, गाड़ी सीख लेबै तऽ 5 दिन गाड़ियो से घुमैत 5 घुमैत दिन चलि जेबै। गाड़ियो चल से। ठीक, आबू। गाड़ी हमरा चलै छै कहाँ यौ? नहि चलतै? अरे चलो, हम ओन्ने सिखबै रास्तामे। अहीं चलो, रास्तामे सीख लेबै। हमरा चला के देब ओहिठिना, ठीके छै? चलू चलू ने। रुकू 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 कनि, बाबा गोर लागि लै छियै। बाबा, कनि गोर लागि लै छियै, रुकू। तब आइए गाड़ी सीख जेबै। अहाँ नहि गोर लगबै? सीख छियै। जय हो बाबा बजरंग बली, गोर लगै छिया। हमरा एक गाड़ी सिखा दिया, हम तोरा अगिला मंगल छै 1 किलो मिठाइ चढ़ेबा। बाबा, हम आइ गाड़ी सिखै लए जाइ छियै। जय हो बाबा बजरंग बली। ठीक छै, चलू यौ, चलू। बाबा गोर लागि लेलियै। चलू, आब हमहूँ स्टार्ट कए देबै की? हँ, बाबा गोर लागि लेने छियै। हमरो उतार गाड़ी सीख। रात दोस्त, आब हम चलबै छियौ गाड़ी। रात आब हम चलबै। तोरा नहि चला तो बैठी, बैठ ने रे। एके बेरी सीख लेबै, चलानाइयो सीख लेबै। आँय, जाओ बाबा विश्वनाथ, जय बाबा बजरंगबली। केना जाइ छै रे? गिर गेल गाड़ी रे। गिर गेलै, गिर गेलै, गिर गेलै, गिर गेलै। गिर गेलै रे। देखा नहि दै छौ रे, हैं? हैं? देखा नहि दै छौ, बेदरा खेलै छ तऽ? हैं तऽ तऽ बेदरा ओने नहि बैठ सकै छौ। तोरा रोड नहि देखा दै छौ, रोड नहि देखा दै छौ। गाड़ी चलबै लूर रहै छौ ने, बड़का गाड़ी लए लै छी। तऽ ओहिना हमर ससुर दए देलकै दहेजमे, लूर हमरा नहि रहै तोरा गाड़ी पहिले। हैं? ओहिना दए देलकै हन। आ बच्चा आर बगनी मार मार चरसा फाड़ि देतौ तोरा हम। बच्चा अरे कुछो भलो रे ना। हां देखी। देखी बच्चा छोड़ के जा रहे। हिटलर छियै, काल्हि खुना एकरा गाड़ी देलकै, हम अरे नहि हिटलर आबै छै छै, कि एकर मतलब कि हैं? बच्चा के मर्डर कए दे? नहि नहि नहि, हम नहि चलबै लए आबै छै, नहि तऽ एकरा बच्चा सिखा तोरा देबै। अलग मे नहि बैठ सकै छौ। बच्चा के बच्चा गेम रहे। जब बुझै छी रोड सरकार बनेलकै पर रोड गाड़ी सिखतै कि जकरा तू लूर रोड पर सीख चल नहि अभी सकैए। कता अभी चलबै ले? हैं? हैं? रोड छोड़ के बेदरे जैसन दौड़ा देलकै। लेकिन नहीं, मारपीट तोरा नहीं गाड़ी कर। कभी? गाड़ी लेबे तऽ लए ले, लेकिन मारपीट नहीं करबा गाड़ी। हां, गाड़ी हाँ। आदमी सरिया के चलैया। आ नहीं, हम जाइ छियौ तब। हां, जो। जाइ छियौ तब, जाइ गाड़ी लए के। जो जो, लेकिन आइ छोड़। हाँ? आइ छोड़ दे, बढ़िया चलैया। आ हिटलर के छोड़ दहक आ नहीं, दोसर नहीं। दिन से बदमाशी करते अभी जकरा तऽ गाड़ी आराम से गाड़ी लाग जेबही एदा। अच्छा चल, ठीक छै। हां। तऽ जाइ छियौ तब गाड़ी लए के। जो भाग। ठीक छै यार, बैठ दोस्त रे, किया रही हमरा संग मरी? चलबै लए हेबे ने करै छौ, दोस्त दोस्त करै छी। अरे सिखबे कहिया, लेकिन अखन गाड़ियो नहि सिखबो चलाबै। करै छै गाड़ी। सीख जेबै, सिखैया खातिर तऽ गाड़ी देलकै हन ससुर। कहाँ चलै छौ गाड़ी रे? घुमबैयो लाबै छै। एकरा से तऽ गाड़ियो ने डोलै छै हौ, ई चलेतै हौ? गाड़ियो नहि ओ हिलै छै। बाप, एकरा की गाड़ी चलतै? ए भागल रे छौड़ा सब। भागल छौड़ा सब। गाड़ी देने छै उ। देखियौ ने की भेलै दोस्त गाड़ी के, चलै नहि यऽ। भोरका चलै नहि यऽ। गाड़ियो। हाँ दोस्त, आब गाड़ी चलि गेल। जाइ छियै तब हमे आब, तोर धक्का नहि मारब, सीख गेलियै गाड़ी। धिया पुता सबके ठीक ठाक से रखी। हाँ, सुनियौ ने। कि छौड़ा गाड़ी ताड़ी नहि चलबै लए आबै छै ककरो। ककर धिया बेटा पुताके छियै? टांग हाथ टूटि जेतौ, अरे हम तऽ चिन्हबो ने करै छियै, केकर बेटा छी? कुछो हिकलर नाम कहै छै, ओकरा बाप के। हिकलर? चिन्हबो ने करै छियै हमे, हिकलर दीवाना कहै छै तोरा अपना। कहि देबै, यहाँ चिन्है तऽ ओकरा बाप के जाके समझा देबै। समझाबे पड़तै यार आब। तऽ बाध बनमे जाके बड मारि मारतै हमे। बड मारि मारतै एना। नहि तऽ हमर धिया पुता आर चिपायल जाइ रहै। रे एना जे रोड पर खेलै छी, धूप धाप छै, घर मे रहबी आ गाड़ी जखन जे छोड़ा मारि देतौ धक्का ककरो तब? हाँ, माय बाप गेलो गहूम काटे ला, तू सब एतऽ नखरा करै हमरा छी। नहि तऽ धक्का मारि के चलि जतियै ने। चलि जेतौ ने। केना फलना के बेटा रे, ढोरबा के बेटा रे, ढोरबा के बेटा, रोड पर किया आबि के खेलै छी रे? ढोरबा के बेटा, ढोरबा के बेटा, मार दे। हम माय बाप गहूम काटते रहता, चें चें करता, छोड़ि देते। हमहूँ सब कहते सुगर के बच्चा ने, प्यां प्यां करैत रह। हाँ। हम दिलीप, ई मिथिला कॉमेडी हिटलर दीवाना अगर अहाँ सबके सुन्दर लागल हैत तऽ अहाँ सब बेल बटनके आओर दबायब आ चैनलके सब्सक्राइब जरूर करब। धन्यवाद। हम दीपक कुमार बोलै छी। मिथिला कॉमेडी अगर अहाँ सबके अच्छा लगल हैत तऽ बेल आइकनके दबाना नहि भूलबै, सब्सक्राइब सेहो कए देबै, ओकर साथ साथ घंटा दए देबै। हम यहाँ सबके हम भेली सुशील कुमार। अगर ई मैथिली कॉमेडी अच्छा लगल हैत तऽ बेल बटनके दबाना ना भूलब। प्रणाम। जतेक मैथिली कॉमेडी देखैवला श्रोतागण छै, सब केओके हम हिटलर दीवाना कोटि कोटि प्रणाम करै छी। अगर ई कॉमेडी नीक लगल हेतै तऽ लाइक एगो सब्सक्राइब करबै जरूर। ई कॉमेडी सिर्फ हमसब एगो मनोरञ्जनके लेल बनेलहुँ, जेकि कभी देखने हेबै जे कभी कभी एहन भऽ जाइ छै जे मतलब कोनो एहन बात सपनामे आबि जाइ छै तऽ लोक सुतलमे एना एना करऽ लगै छै। तऽ एहि लेल नहि कोनो बात छै। अगर नीक लागल हेतै तऽ सब्सक्राइब जरूर करबै। अहाँ आरके सब्सक्राइब आओर लाइक करनाइ हमरा सबके मेहनतके एगो बहुत बड़का फल छियै। एहि लेल अहाँ सबके हम फेर प्रणाम करै छी जे एगो लाइक आ सब्सक्राइब जरूर करबै। प्रणाम, नमस्कार। नमस्कार।